यह वीडियो पूरी तरह से काल्पनिक है। यह वीडियो किसी भी धर्म, समुदाय, समाज का अपमान नहीं करता, सिर्फ मनोरंजन उद्देश्य के लिए है। कृपया अगर इसे गंभीरता से न लें और आनंद लें। आइ अकेले सुतल छै। अरे भौजी, आइ अकेले मौका मिललै यार, की हाल छै ये अहाँके? बैठू ना भैया, नहि छै, बैठू ना। अरे भैया, सुतल के दिन मे अहाँ सुतल छी, तरुआ भरुआ बनबै लए जायब के तऽ सुतल छी। भैया सबसे झगड़ा केलियै की? नहि नहि, भैया गेलै खेत। अरे वही तो मौका मिलल है। चलू, आइ जोर शीतल छै, आइ तऽ तरुआ तरुआ बनले हेतै। आइ जाइ छियै घरमे, खूब बढ़िआँसँ खेबै आइ, एकदम बढ़िआँसँ खा के सुतबै। आइ पचरुखी वाली तऽ धाक एकदम तरुआ जे तरने हेतै से खाली खम्हाउरेके तरुआ तरने हेतै आइ। बाल ताल एक नंबर ये। आइ आइ भैया झाड़ै नहि ये आ? भैया देखै छियै, अखन के देलकै आलू पील के, अखन के देलकै सब कुछ बनलै। अहाँ बिना पूरा कहलकै, घर तर सुन लगै छै। खेत- अहाँ नहि बनबै छै कुछो? खेत गेलै देखै लए, कि तुरंत खाना बनेलियै, अबैत हैत भैया तुरंत। चलू, ये पचरुखी वाली छियै? हँ, आबो। आरो बही चोत के, ई घर में की करै छी अहाँ ये? आउ ना। आरो बही चोत के, देखक, हम कहलियै जे जाइ छी तरुआ तरुआ खायब, हम गेल छलियै मुनगा लए। आई बही चोत, घर में तू की करै छी? आरो बही चोत के, बही चोत, ई के छै रे? तू की करै छी घर में रो? नहि, कुछ नहि। कहले दूर शीतल के दिन छै तऽ कहलियै गर्मी के महीना है, पंखा चले है, तऽ कहलियै आबि कऽ। नहि नहि, तू बुझै तऽ भैया घर में नहि छै, तब तू एहिठाम की करै लए एलियै से हमरा कहता। नहि नहि, हम सोचलियै कि कनि चलि जाइ छी हवा खाइ लए। आई गई मौगी, गई गई गई, तोरा गई चोदी के तोरा गई मौगी। तू जे देखलिए जे नहीं छै घर में, तू हमरा घर में कथी लाब छै? तू हमरा घर में एला कथी ला? गई मौगी, गई खच्चर चोदी, तोरा हम अखन जाम, तोरा हम चोदी। तू देखलिए जे नहीं छै हमरा, भाग हमरा घर से, जो भाग, भाग हमरा घर से, जो निकल हमरा घर से, जो भाग, जो भाग हमरा घर से, जो भाग, तू भाग हमरा घर से। तू भागला कि नहीं भागला तू हमरा घर से? हौआ हौआ छै खड़ा। अरे घर वाला के मना देब हम। नहि, हमरा जाय दिअ। नहीं बात बुझबै। अरे ए ए, घुरि नहि जाउ। नहि घुरा, हम जाइ नहि। अरे ए, घर वाला के मना दै छी। नहि, हम जाय दिअ, हमरा जाइ छियै। आइले। जाइ छी आइ, जाइ छी। आइयो ने, अहाँ रहबै नहि आइ? नहि रहब। की बात छियै यै? जाइ छी, मारलक घर वाला, हम जाइ छी अपना नैहरा, कथी करब? बाबू हो बाबू, बाबू हो बाबू, केहन घर में बियाह कऽ देलहा हमरा हो। आइए बा, हम कान गेलियो। केहन घर में बियाह कऽ देलहा हो। हो, दारू पीबा शराब पीबा भऽ गेलै हो, कमा खटा के नहि दै छै हो। हो, मारि के हमरा सोच दै छै, मारि देलक। एहन जान यऽ आ तब हमरा मारैया दिन राति ई लकवा वाला हमरा। एहन जान बौआ छै। आयल छलैया तही ला आ हमरा तब ओकरा मारलक। मारै के झगै। चल तऽ आइ भरुआ चोद के हम मारके मारके हम। हँ, मारलक। देखै छियै, एहन जान है, मारैया हमरा। केहन घरमे शादी कऽ देलू हमरा। दारू पीबा शराब पीबा मिल गेलै हमरा, दिन राति मारैया। एक रति हमर दियोर आयल छलैया, बैठल छलैया, तही लए मारलक हमरा। पुतखौकाके मनमे है पाप घुसि गेल, ताहि दुआरे हमरा मारैया दिन राति। के? की कहै छी? हँ, मेजबान सार मारलक। के धेला लाठी देखी। मारलक। चल, पंचायती बैठा चल, ओकरा पर। हमरा दिन राति इएह हाल करत, हम केना रहब? एहन जान यऽ हमरा। चल भाई। पंचायती बैठाबऽ ओकरा पर। हमरा दिन राति मारैया, पीटैया, झगड़ा करैया। एहन जान यऽ, मारैया। कहाँ हेतै पंचायती? बड़का पंचायती हेतै। इएह पंचायती मारतो मारा जायत। अगे दाय, मारला तो दाय गे। हँ। ए, मेहमानमा के पकड़ के ला तऽ। ए, कनि देखी तऽ पंचायत श्याम अहाँ छै। सब कनि पंचायत करियौ हमरा। गेला तऽ इकट्ठे पंच भगवान प्रणाम। अरे हो, प्रणाम प्रणाम। हम करा देबो तो 1.5 लाख रुपया देलियो, आइ सोना देलियो। हमरा बेटी के जे माला एहन जान में मार जमा। हाँ, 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 हाँ। देख लियौ। हे, हे, हे। नहि, ई देख लियौ पंच साहब, अहाँ सब जे एना देख लियौ, अहाँके सामने के लाठी चले है। गाँवमे अहाँ आबि कऽ आन गाम में हाँ। एहन जान में आइयो तऽ कोनो गलतियो केने बात नहि यौ। आब देख लियौ पंच भगवान, अहाँ सब जे कहै छियै। देखत तऽ बात ई बात तऽ बुझलहुँ, तऽ कोनो तऽ गलतियो केने हैत ने। झक झक लागि जेतै हो, बच्चा मरि जेतै। आब अहू- कहियो अहू नहि से एक आके डेढ़ कहै सेर छियै। छै एकटा बच्चा। कोनो ने कोनो निकालबै। तुम कऽ देबै। हाँ, हाँ, भऽ गेल, हे, हे, हे। भऽ गेल अहाँ सबके बाजल। हाँ, हाँ, आ हाँ, कनि कह, हमरो बात कह, अहाँ सब बाबा, सुनबै कह, कि नहि सुनबै? कह, कह। आइयो एकटा बात कहू तऽ, हिनकर बचिया छै, तीन टा सैं केने छलखिन आ चौथा हमरा से बियाह केलखिन। आहिरे बाई, तऽ जुलुम की आ कहू? बाप रे बाप, झूठ हाँ? बजै छै यौ। झूठ केना ने? हमरा से छुपा के अहाँ बियाह केलहुँ यौ। यौ, झूठ बजै छै। एकरा तऽ चालि चलन ठीक नहि अछि, तऽ हम ई सोचै छलियै, चलो भाय, हमरो धिया पुता नहि अछि, एकटा कोखमे भऽ गेल तऽ हम कहुना अपन निमेरा बात करै छलहुँ। हो गए। नहि, झूठे। अरे गई गई। दियोर एलै ने घर में बैठे ले, हाँ। तहिला एकरा मन में पाप भऽ गेलै, तहिला मारलक। ए ए पपिया, हम तोरा तऽ मन में पाप। हे, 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 हे। ना, ना, देखियौ, देखियौ पंच भगवान, देखियौ पंच भगवान, हम अहाँ सबसँ हाथ विनती जोड़ै छी, हाथ जोड़ के विनती करै छी जे अहीं सब हमरा निर्णय कऽ दिअ। आब ई बात सोचियौ जे एतेक दिन हम कुछो कहै छलियै? से तऽ नहि कहै छलियै अहाँ। एतेक दिन हम कुछ कहलियनि हिनका? नहि, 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 नहि। जाय हम गलत देखलियनि तैं ने कहलियनि, तैं ने मारलियै। की है कनिया, की सुनै छियै? हम निर्मल खा लिअ। हम ई सोचि के एलहुँ कि आइ पबनी दिन छी, तरुआ खिया जाइ छी बेटी, जे तरुआ तरुआ है देखे, ई बेईमानमा हमरा बेटी के मारि के भगा देलक हौ, भगा देलक। देखियौ सरकार, हे पंच भगवान, कुछ अहाँ सब बजै नहि छियै, चुपे चाप छी अहाँ सब, बुझि गेलियै? चाप की रहबै अहाँ? ओ लड़का अहाँके कतऽ अछि? ओकरा बजा के लाउ। लड़का तऽ एहि सबमे देखियौ ने, कतौ हेता, एहि सबमे हेता, बजबियौ ने। कतऽ गेला लड़का यौ? ओकरा से पूछल जा। अखनी ओकरा बजा के लागा तऽ। हाँ, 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 हाँ। रुका, रुका, रुका हो, तोरा बजबै छौ, देखै छ पंचायती बैठल है। की भेलै रौ? हम तऽ हाँ, टेंगे पंचायत टेंगे वाला एगो नया सॉन्ग ले, ई हम देखै छी। की भेलै रौ? तू की देखबा? देखै छ पंचायती बैठल छै। कतऽ? हमरा तोरा बोलावा। हमरा के बजबै यार? चलो, चलो। कतऽ है रौ? हैया देखै छ, हैया देखले। जा, ई तऽ पीछे रहि जल्दी आबो न। हां, की भेलियौ? हाँ। देखियौ, यहाँ हमर दियोर छै, यहाँ हमर दियोर छै। एलै हमरा घर में बैठे लए, अपने गेल छलै कुर्सी छींचै लए खेत आ तालू तरुआ कऽ के राखि देलियै। कहलियै औते तऽ खेतै। बौआ एलै कनि घर में बैठले। दुए लाइन गप केलकै, तब मुनसा घर से एलै आ मुनसा कथी कहाँ चढ़ि गेलै, माथा पर नहि चढ़ि गेलै आ धए के कुछो बुझबो नहि केलकै, मारऽ लगल गाम धुन। अरे हमरा बाबा। कहै, घर से भाग, घर से भाग। हम बुझबै तब ने तू कुछो। भजाइ ला किया कथी ला गेल मारलकै? छली यारो? यौ, हम नहि गेल छलियै, हम झूठे कहै छियौ यौ। हम तऽ नहि तऽ हवा खाइ लए गेल छलहुँ। अरे बाप रे बाप, तै बीच में एते हम गेल छलहुँ बाहर, सही बात छै। हम बाध गेल छलहुँ, गाछमे आइ जोर शीतल छै, पानि दै लए हम गाछमे गेल छलहुँ हेँ। बोलू। एकरा कहलियै, कनि तरुआ तरुआ तरि के राखब, आइ जोर शीतल छै, खायब, आराम करब। एकरा हम 150 रुपैआ किलो काल्हि हमरा हाट पर खमहार देलक यौ तरुआ लए। हाँ, देने है, देने आ है। से सब कुछ आनि कऽ एकरा हम देलियै या कहलियै जे अहाँ करू, ताबे हम अबै छी। आरो बहिन चोत के, जाबे हम एलहुँ घर में तऽ छौड़ा के हम देखै छी एकरा साथे, मानि लिअ कि बिस्तर पर दुनू आदमी पड़ल। आब अहाँ कहू जे हाथ पर हाथ दऽ कऽ छलैया, कन्हा पर हाथ दऽ कऽ छलैया सुतल, ताहिमे अहाँ सब की माने लगा सकै छियै, से हमरा कहू अहाँ सब। आइ हो, हवा ओकरा घर में, ओकरा घर में हवा छलै और तोरा कतौ ने हवा लगै छल। नहि, हम तऽ गेल छलियै, कहलियै जाइ हवामे कनि बढ़ि रहै छै, कनि एना कऽ हाथ लऽ कऽ छुइ लेलियै, देख लेलियै, हमरा मारऽ लगल। ए भगवान, तू केना ओकरा देह में हाथ लगेल? कल हम कथी करै छियै? तऽ गड़बड़ा गेल तू। नहि नहि, अहीं आब बता बाबू जे ई केन अगर नीक बात छै, आब अहीं हमरा बता दिअ। नहि हो, तोरा में कोनो गलती छै? ई गलती तऽ ई सरोसारे भरछुइया में छै। तऽ से भरछुइया के तो अहाँ समझा के समझेबै कि नहि? इएह कर्म करै छियै हमर। हौ बाबू, दियो रहे तऽ नहि बजबै हौ। आइ तऽ बजै के ठेकाना होइ छै, देह पर हाथ किया दियौली तू से? आ देख लियौ, देख लियौ, अखनो जे छै चारि आदमी पाँच बैठल छी, अखनो देखियौ जे पदरा में जाके खड़ा छै। चुप, एहन बात नहि बात। आँय? हे सुना हो मेहमान, एहिना कहै छियौ, हमही तोरा हाथ जोड़ै छियौ। आब की करबह, सबके घरमे एहिना होइ छै, की करबह आब? जेना तेना आब शान्ति रह, जे कुछ बनल से खा पिय, बुझलह? एहिना होइ छै, बड़ी दिनके पाबनि छै, कनि से हम रहि सकै छी, एकेटा बात पर हिनका राखि सकै छी जे आइ के बाद हिनका कहियौ नहि नहि दियोर भऽ जाइ छै, हमरा कोनो माने मतलब नहि, लेकिन जब हम घर में नहि रही तऽ हमर दियो ओकर दियोर घर में नहि आबे। नहि औतै, नहि औतै। से पहिले कबूल करबा ला। गई औतौ फेरो? नहि औतै आब। नहि, हम तऽ एबे करब। से देखियौ, से कहै छै भगवान, देख लियौ। हम अखनी तू ओकरा जबरदस्ती एकरा घर में के भाग। तऽ से अखने पंच भगवान फैसला कऽ लिअ, तबे हम कुछ करब, तबे हम राखि सकै छी। की यौ, अहाँ किया नहि बजै छियै यौ? एहि भगाउ, एहि भगा, अहाँ किया नहि किछो बजै ए, तू किया नहि बजै छहो पंच हो? किया नहि बजै छियै? हम जे नहि बजै छी तऽ अहाँ आओर तऽ हमरा हँसी मजाकमे उड़बै वाला काम करै। नहि, एहिमे हंसी मजाक हेतै हौ? तऽ सएह बात तऽ हम पूछै छी जे ओहि लड़काके अथी कऽ कऽ छोड़ल जाय। नहि, हमरा कतऽ नहि, ठीक छै, सब तऽ दियर भऽ जाइ छलै, बातचीत भऽ गेलै, सब कुछ भऽ गेलै, ठीक छै, लेकिन आइ के बाद फेर ये हमरा घर में नहीं जाए, बस तब हम नहि एकरा नहि राखि जेतै। सकै छी। नहि जेतै, नहि जेतै। हे, कहै छियै मेहमान, नहि जेतै, राखि ला, की करबह? तऽ से राखि ला। से बेटी के पूछि लियौ। गे आइयो आइ पबनी के दिन छलियै। ये है तरुआ- कनिया। ए, कम से कम तरुआ खा ले। एहि बापो के कऽ कऽ दहक के खाय ले। चल चल। आब मारतै तऽ हम नहि रहबै। एहि बेर हम बाप मानै छी पंच सबके, सबके हम आ हमरा एहि बेर अहाँ फैसला करिए देलियै, आ अगिला बेर तऽ आब एना हैत? बाप रे बाप, देखा तऽ केहन तरुआ है। ठीक छै, हम एहि बात के हम स्वीकार करै छी, लेकिन आइ के बाद अहूँके कहि दै छी बाबू आ पंच है सब, मतलब एतेक पंच के बीच में हम कहि रहल छी जे अखनी हम मानि लेलहुँ बात के। ठीक छै, आइ ठीक छै। पाबनि के त्योहार के दिन छियै, आइ जुड़ शीतल छलै, बड बढ़िया, हम एहि चीज के मानि लेलहुँ। अच्छा, अच्छा। लेकिन आइ के बाद अगर हम देख लेलहुँ जे घर में हमर फेर कोनो हिनकर दियोर या दियोर कथी कहियौ यो दियोर कथी कहियौ, आजू बाजू के आदमी छै तऽ हिनकर दियोर भगलै, ठीक छै, हम घर में रही तऽ आबे तऽ नहि कोनो बात, लेकिन हमरा नहि रहे पर अगर ई घर में आबे तऽ आइ के बाद हम नहि इएह रहब। ए, आइ दिन से एलहु नहि तऽ देखै छ लाठी आइ घुराइ दिन के से देबो। यदि औता नहि हौ, तऽ छौड़ा हम खूब जाइ के छियौ। पिटता, ताहि लए तोहर बाप नहि बजता, बजता तऽ तोरा बाप के ढेंग बान्हि देबह, ढेंग। छ मंजूर बाजू आ से बाबू बुझि लियौ। हम जाइ। आब नहि जेबै हौ बाबू, हम कतहु नहि जेबै, एहि जगह रहबै। आब हमरा तू सब फैसला कऽ दे सब। हाँ, उठ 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 उठ, गलती मान। चल, आइ के बाद मानै छियै हम। आइ के बाद अगर अगर एहन देख लेबो जे घर में कोनो एहन गलत काम भऽ रहल छौ, छोड़ा देता। तऽ ई तऽ हम तोरा एहि दुआरे राखि लेलियौ कि हमे संतान पेट में छौ, ताहि दुआरे ज्यादा नहि मारलियौ। हाँ, नहि लेकिन मारल। सोच ले, आइ के बाद अगर कोनो एहन बात नुकसान हेतौ, भऽ जेतऽ, नुकसान भऽ जेतऽ, जुलुम भऽ जेतऽ हो। हाँ, तऽ नहि ताहि दुआरे मारब, कहि नहि देलियै, आइ के बाद जे अगर कोनो एहन बात हेतै तऽ हम नहि राखब। ठीक ठीक छै। छै। देखै छ दुनिया। सुनलहक ने है। आब लऽ कऽ जाय वाला सीट। हाँ, चल। बाबू अहाँके एलै जँ बाबूके तरुआ तरुआ जे बनल छै, जुड़ शीतल छै, अपन भोजन नीकसँ अहाँ करा दियौ आ अपन जाउ, निश्चिन्तसँ रहू, जाउ।